सब केओ देख रहल छी एखन। हम सब आयल छी काला बंजर लोकेशन ठाम में, बहुत सुंदर पार्क है। तहिना हमर हमर गावल गीत भोग में चांद छुपल अछि, अखन श्री श्री गणेशाय भऽ रहल छै। पूजा करू छथिन अहाँके एक्टर में जे अहाँके महेश महतो जी और डॉक्टर के रूप में सेहो छथिन। आ तहिना साथमे पूनम ठाकुर जी जे नायिका हीरोइन में अखन काज करल जा रहल अछि सुंदर गीत में, बहुत सुंदर गीत छै भोग में छुपल अछि चान। और साथ में हमहूँ छी मिथिला पुत्र भागवत मंडल। बाबू दक्षिणा दियौ ने। बहुत सुंदर गीत छै, अहाँ सब जरूर देखब। ई गीत रिलीज हैत अहाँके भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, अपने सब देखब। भोग में छुपल अछि चान। अहाँ सब देख सकै छी एखन हम सब श्री गणेशाय कऽ रहल छी। हम सब सब साथ में छी। अखन शूटिंग बहुत सुंदर पार्क अछि, अहाँ सब देख सकै छी, चारू तरफ घुमा के दिखा रहल छी कैमरा। और ई गीत आयत अहाँके भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर में, सब जरूर देखब। अहूँ सब ये वीडियो जरूर देखब, ई वीडियो अहाँ सब जरूर देखब। मिथिला के लागि नया, हमर लागि नया वीडियो हम चला रहल छी। बहुत बहुत सुंदर छथिन हमर महेश बाबूजी, और पेशा से डॉक्टर सेहो छियै। और तहिना अहाँ सब जानै छी हिनका पूनम ठाकुर जी, बहुत सुंदर सुपर कलाकार जे आइ पहिला बेर ई म्यूजिक वीडियो कर रहल छै। ओना ओना के कॉमेडी के बादशाह छथिन ई, बहुत सुंदर। चलू शुरुआत करै छी हम सब। अपने सबके प्यार दुलार भेटैत रहतै, अहिना एक से एक वीडियो अपने सब देखाबैत रहब भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। सब्सक्राइब जरूर कर देब, लाइको कर देब, कमेंटो कर देब। बहुत धन्यवाद। चलू आइ हम सब शूटिंग सम्पन्न कऽ लेलहुँ हेँ। बहुत नीक जगह सम्पन्न शूटिंग भेलैए। देखू हमर संदीप भाईजी कैमरा पर, हमहूँ छलहुँ संगमे आइ, और हमर आर्टिस्ट कलाकार सब सेहो देख लियौ। ओना ई महेश बाबू, महेश महतो जी, तहिना साथमे पूनम ठाकुर जी। हमसब आइ की कहै छै ककरा कथी कहै छै यौ ई ठाकुर, काला बंजर, काला बंजर, काला बंजर ठाम आयल छै शूट करैके लेल। बहुत बढ़िया लोकेशन छै, आ केओ आबि कऽ और आदमी शूट कऽ सकै छी अपनेहो सब। बहुत सुंदर गीत छै ई गीत अहाँके हमरे चैनल पर एतै भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। तऽ सब केओ से आग्रह अछि एहि गीत के सब केओ देखब और प्यार दुलार सब्सक्राइब बढ़ायब हमर चैनल के और प्यार दुलार देब। बहुत सुंदर भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पे। घोघ में छुपल चांद कने हमरा देखा दिया ये जान, छुपल चांद एना के छै एना के, घोघ में छुपल चान कने हमरा देखा दिया ये जान। बहुत सुंदर गीत छै, अपने सब जरूर देखब। अहाँके लव सॉन्ग गीत छै भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर एतै बहुत जल्दी। अहाँके विवाह पंचमी के दोसर तेसर का दिन एतै ई वीडियो, अपने सब जरूर देखब। बहुत बहुत धन्यवाद, thank you, नमस्ते, नमस्कार।